हम गरीब आदमी छी, हमरा बेटाके इंसाफ दिया दे। हमरा बेटाके मारि देलकौ, हमरा बेटाके मारि देलकौ। हमसब रहिका प्रखंड के जगतपुर पंचायत के धनुखी गांव में छी और जे आरोप छै परिवार के जे हिनकर बेटा के मारि देल गेलनि। हालांकि प्रशासन एकरा एक्सीडेंट बता कऽ चीज के खत्म कऽ देलकै, लेकिन हिनकर सबके पूर्ण आरोप छनि जे ई हत्या छै और प्रशासन एकरा झाँप तोप कऽ रहल अछि। हम हुनकर बहिन छथिन, हुनकासँ पुछबनि और जानऽके कोशिश करब जे की केना भेलै, मने केना भेलै ई चीज। देखियौ, हमर भाय घर आबै छलै खाना खाइ लए, ओहिके बीच ई उमेश यादव छै ने, से हमरा भायके मिल कऽ सब ओकर बड़का बेटा आ मारि कऽ ओतऽ धऽ देलक, बुझलियै? उमेश यादवके बेटी प्रिया यादव हइ, ओकर हमर भायसँ चक्कर चलै छलै, बुझलियै? 2-3 साल पहिले, 3 साल हमर भाय ओकरा दोकानमे, मतलब हॉस्पिटलमे दोकानमे हमर भाय काम करै छलै। काम करै छलै तऽ एकर माय की करै छलै, जवान बेटी ओकरो छलै, इहो छलै, पार्लर ट्यूशन, माने ओकर बेटी कतहु जाइ ने तऽ हमरा भाय साथे भेजै छलै, हँ, सङ्गे भेजै छलै। ई बात हमर मम्मीके पता चललै। हमर मम्मी ओकरा कनिआँके, मतलब उमेश यादव बेटी बहुके, ओकरा कनिआँके फोन केलकै से देखियौ, अहूँके बेटा जवान यए, हमरो बेटा जवान हइ, अहूँके बेटी जवान हइ, हमरो बेटा जवान हइ, जवान हइ, दुनूके अगिला कोनो कदम अथी हेतै तऽ अहाँ कहबै, आगे कोनो बात हेतै। अहाँ गुआर छी जातिके, हम राजपूत छी, अहाँ ओकर जिम्मेदार अहीँ ने रहबै। कहलकै, नहि, एहन कोनो बात नहि। तऽ हमर मम्मी कहलकै जे ठीक हइ, अहाँके नहि ओहन लागै हइ तऽ आगे कोनो बात हेतै ओकर अहीँ अथी रहब भागी, हम नहि रहब। कहलक ठीक। भऽ गेलै। ओहिके बाद हमरा सबके पता चलल तऽ लड़कीके बाप फोन केलकै हमरा पप्पाके से अहाँ अपन बेटाके हटि लिअ, नहि तऽ अहाँ बेटाके हम मारि देब जानसँ। तऽ हमरा सबके पता चललै तऽ हमसब कहलियै, हम अपन भायके ओतऽसँ नौकरियो छोड़बा देलियै। हमर भाय ओतऽसँ नौकरी छोड़ि देलक, सब चीज छोड़ि देलक। आयल तऽ समझेली, रे भाय, हमसब राजपूत छी, ओ गुआर हइ जातिके, इज्जतपर पड़तऽ। कहलकै ठीक हइ, हम नहि बात करब। हमर भाय ओकरासँ बातचीत केनाइ बन्द कऽ देलक। ओ लड़की कोनो कोनो नम्बरसँ हमरा भायके फोन करै छल, हमर भाय ब्लॉक कऽ दै छल आओर ओकरा खूबके गाली दै छल जे तू हमरा फोन नहि कर। तैयो दुनूके देखलियै तड़प। हम आओर कहलियै कि ठीक हइ, दुनू बियाह करतै ने तऽ करा देबै, करा देबै। तऽ ई लड़की कहलक हम करब, करब। तऽ ओकर माय बाप कहलकै से नहि, हम नहि करब, पैसावला हइ ओसभ, हमसभ गरीब छी। तैयो ओ लड़की फोन करै तऽ हमर भाय कहलकै जे तू अमीर आदमी छेँ, हम गरीब छी, हम तऽ परिवार लऽ कऽ चलब, तोहर माय बाप नहि हो चाहै हो तऽ हम केना कऽ लू शादी? भऽ गेलै। तैयो ई बार बार करय। भऽ गेलै बात खतम। 2 बेर एहिसँ पहिले हो हमर भाय आबै छल तऽ एकर ई उमेश यादवके बेटा मन्ना हिमांशु यादव हमरा भायके ठोकर मारि देलक। हँ, मारि देलक जी, मारि देलक। तऽ मेडिकल कॉलेजमे जाकऽ इलाज हमर भायके चलल। आयल, हमर भायके पता चलल। हमसभ कहलियै, नहि रे भाय, दुश्मनी मोल नहि ले, गरीब छी, कतऽसँ करबऽ? हमर भाय छोड़ि देलक। तैयो हमरा पप्पाके फोन कऽ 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 कहै छल उमेश यादव जे तोरा बेटाके मारि देबौ। ई सब चीज अहाँ सब पहिले प्रशासन के जाकऽ किया शिकायत? सुनियौ ने, कहै छी तऽ हमसभ ई बात ने गाँवमे पंच, हमसभ गरीब आदमी छी, पहिले गाँवेके लोक ने जे कहतै समाज सएह करबै। समाजके कहली, पंचैती बैठल ओकरे ओहिठाम, पंचैती बैठल, कागज बनल जे आगे एहन बात नहि हेतै, से हमर बेटा अगर अहाँके ओहिठाम जाकऽ किछु करैए तऽ अहाँ जे करब हमरा बेटा साथे तऽ हम एक बेर नहि बाजब, अहाँके बेटी किछु करत तऽ ओकर जिम्मेदार अहाँ हैब। भऽ गेलै। फेर एहि बीचमे आबिकऽ हमरा भायके एना करऽ लागल। काल्हि हमरा, परसू हमरा भायके अकेला पेलक, मारि देलक। हमर भायके मार्चमे बियाह छल। ई लड़की बुझलक, कोनो तरीकासँ ओकरा पता चललै जे एहि लड़काके शादी होइ हइ। ई लड़की अपना घरमे ताण्डव करऽ लागल हैत, बुझलियै? ई अपना अपन इज्जत बचबै लए उमेश यादव हमरा भायके मारि देलक। नहि ई लड़का रहतै, नहि एकरा साथे ई कोनो रहतै, ताहिके चक्करमे हमरा भायके मारिकऽ बैठा देलक। एक्सीडेंट हेतै दीदी तऽ कपड़ा नहि फटतै? कुछो नहि। हमरा भायके नाकपर मारलक आ गर्दन तोड़ि देलक, आओर कुछो नहि हमरा भायके भेल है। साइकिलसँ मामूली सा गिरे है तऽ लोक छिला जाइ है। कुछ नहि हमरा भायके शरीरमे भेल है, कुछ नहि, कुछ नहि। उमेश यादवके आ एकर मन्नाके दुनूके हाथ है। हम दीदी एतबी कहब, हम अपन भायके मुँह नहि देखलियै ने, तऽ एकरो हमरा इंसाफ दिअ, फाँसीके सजा हेबाक चाही एकरा दुनूके। छोट भाय छलथि? नहि, हमरा से बड़। हमरा 2 गो भाय है, एगो भाय बाहर रहे है, एके गो एकरे आशा छल। तऽ हमर भाय के नसीब देखू एहन, हमर मरलो मुँह नहि देखलक बड़का भाय अपन भाय के। तेहन कऽ देलक प्रशासनके। एहन मोनमे बताउ, एहन तरीकासँ खरीद लेने है। जेकर बेटा मरतै, कहलकै हम बेटाके लाश नहि हम अथी करायब, पोस्टमार्टम नहि करायब, हम रोड घेरब, तऽ प्रशासन कहलकै नौटंकी करती है। जेकर बेटा मरतै से नौटंकी करतै दीदी? प्रशासनके मुँह बन्द कऽ देने है पैसा लऽ कऽ। केस करै लए हमर पप्पा गेल, हमरा पप्पा पर दऽ एना कऽ केलक, नहि लै छल केस। सरपञ्च जा कऽ कहलक तब केस लेलक। ओहो केस लेलक, अखन तक कोनो ओकर अथी नहि, एक बेर घुमिओ कऽ नहि थाना आयल हन जे हँ केना की, कोनो ओहिपर सुनवाहिए नहि धरै है। नहि, ठीक छै कि प्रशासनके हिसाबसँ अगर एक्सीडेंटे भेलै तऽ केस किया नहि लेथिन? अगर अहाँ केस करऽ लए रेडी छियै तऽ केस किया नहि नहि लै छल केस ऊपर से? बताउ, कतहु हमहूँ पढ़ल लिखल छी, मरि जाइ है या कुछो होइ है, एक्सीडेंट भए जाइ, हुनका गार्जियनके तऽ कमसँ कम कहबाक चाही। गार्जियनके कोइ खबर नहि, कोनो खबर नहि। आ लाशके लऽ गेल, कहलक लाश है, लाशके लऽ गेल, हॉस्पिटलमे अथी कऽ देलक। अच्छा, ओहिसँ पहिले अहाँ सबके कोनो कोइ खबर नहि, कोनो जानकारी नहि केकरो, भरि गाँवोमे नहि आ नहि हमरा सबके कोनो जानकारी नहि। सीधा ओकरा कहलक सरपञ्चके, ओहो फोन केलक तऽ कहलक जे अहाँके बेटाके एक्सीडेंट भऽ गेल है। गेली तऽ कतहु कोइ नहि पुलिस। हमर माय मम्मी कहलखिन जे हम अपना बेटाके ने नहि पोस्टमार्टम करायब, तऽ पुलिसबा एके बेर कहै हइ कि नौटंकी करती है। की चाहै छी अहाँ सब? हम चाहै छी जे न्याय हमरा मिलए। हम मुँह नहि देखलियै अपना भायके, तऽ ओकरो फाँसीके सजा हेबाक चाही, जे आगे चलि कऽ कोनो लड़कीके बाप ई सोचै जे बेटी हमरो छल, हमर बेटीके गलती यए, तऽ हुन दोसर बेटाके केना हम सजा देबै, ई सोचबाक चाही। अहाँ की हुनका चाहै छी? हमरा इंसाफ कराउ। हमर सरवन बेटाके मारि देलक, हमरा घरके चिराग बुझा देलक। हम की कहब, सारा बात कहबे केलक हमर बेटी, लेकिन थाना केस नहि लैया। अहाँ सब हमरा की कहै छी जे अहाँ सब हमरा नहि दियाब तऽ हम अपन आत्महत्या कऽ लेब। ई सब तऽ दीदी, बिल्कुल हम नहि अहाँके न्यूज देखै छी, हमरा अहाँ पर भरोसा है, अहीं करेबै। आगे चलि कऽ बहुत जवान लड़का है, लड़की है, एना करतै, सब अपन बेटा खो देतै। एहिसँ अच्छा है कि पहिले ई देख लेतै ने आदमी, तऽ बुझतै जे हँ, हम दोसर बेटाके मारबै तऽ की अंजाम हमरो घरमे हैत। अहाँ हमरा फाँसीके सजा ओकरा दुनूके है, उएहमे हम कहब सब लड़का लड़कीके, जते जवान छनि एखन, सब लेल ई चीज शुभ हेतनि, बुझलियै? दुइए गोरासँ नहि मरबेलक दीदी, आओर ई करेलक हन। इएह दू गोरा इहो है, दू चारि गोरा एकर साइडोसँ चलल। जरूरत छै कि प्रशासन एक्टिव भऽ कऽ एहि केस पर जाँच करै, आओर अगर हत्या भेलैए, हिनका सबके अनुसार हत्या भेलैए, तऽ जरूर सजा भेटबाक चाही, आओर जाँच हेतै तऽ सब चीज सामने आबि जेतै। आओर रहलै प्रेम प्रसङ्गके बात, तऽ प्रेम प्रसङ्गमे दुनू इन्वॉल्व रहै छथि, दुनू, चाहे ओ लड़का होथि या लड़की, तऽ किनको परिवारके ई अधिकार नहि छनि जे दोसर जे पक्ष छै तकर बच्चाके जान लऽ लियौ आर ई प्रेम प्रसङ्गके अन्त कऽ दियौ। अपना बच्चाके बुझबियौ, अपना बच्चा सङ्गे अहाँके जे करबाके करियौ, अनकर बच्चाके हाथ लगेबाक अधिकार केओ नहि दैत छै, कानूनो नहि दैत छै। आओर जरूरत छनि प्रशासनके बहुत सघन एहिमे जाँच करैत, आओर एहि चीजके फैसला होइ जे ई आखिर मर्डर छलै या फिर एक्सीडेंट, आओर अगर मर्डर छलै तऽ दोषीके सजा जरूर भेटबाक चाही। Tufcon XT600 HCR TMT Rebar। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।